जहियासँ बियाह करा के एलै तहियासँ सब कोइ देख देख के चलि गेलै, एकटा हमे नहि छलियै देखने। जाइ छी। कंचन। हाँ भौजी। अहाँके भैया बियाह करा के आयल तऽ सब लोग तऽ देख के चलि गेल, हमे ने भौजी के देखली, कनि देखा अच्छा दियौ। भौजी के देखे आयल छियै? हाँ। अच्छा रुकू, हम देखा दै छी। हाँ। आबू ने एहिठमा, रह दियौ, ओतऽ रहू, हम देखा दै छी, आनै छी भौजी के। दिल्ली के केहन कनिया केहन होइ छै, संस्कारी हेतै, साड़ी ओढ़ेतै पहिनने, कते नीक लगैत हेतै, देखै छियै। चलू भौजी, अहाँके कोई देखे लए आयल यऽ। कहाँ जाना है? कोई देखे लए आयल यऽ। अच्छा, मिलने के लिए आए? हाँ। हैं। हाँ, देखे लए आयल यऽ। चल, ई दुपट्टा लऽ लिअ, दुपट्टा लऽ लिअ माथा ये पर। दुपट्टा ओढ़ना जरूरी है क्या? मिलने से तो ऐसे भी मिल लेंगे नहीं हम। नहीं नहीं, हमरा सबके गाम घर में एगो रिवाज छियै। ये कैसा रीति रिवाज है जो ढकना पड़ता है मुंह को? जब बहू अबै है कि ने, कनिया आबै है कि ने, तऽ मुँह ढकि के जाइ छै, तब ओतऽ उघारै छै, मुँह देखै छै। चल। My God, ये क्या है? उघाड़ लू? नहीं नहीं नहीं, चल, देखे ला लियै अहाँके। भौजी, कनि मुँह उघारियौ, देखते। ये क्या है? कभी ढाकती हो, कभी उघाड़ती हो, ये कैसा रीति रिवाज है गाँव घर का? भौजी, यही रीति रिवाज है। ठीक है कंचन मौसी के बेटी, हाँ, भौजी के बोला दिया ना। इएह हमर भौजी छियै। ना, ई दिल्ली वाली है? हाँ, इएह छियै। ये गाम समाज में लोग कथी कहते, ये साड़ी पहनते ना जीन्स और टी शर्ट पहनने आई है। आइ काल्हिके फैशन नहि बुझै छियै? फैशन तो सूट सलवार पहनना चाहिए। अहाँके उठू तऽ कनिया, उठू तऽ। कोई केहन लगन सदरे लगे गए। ये साड़ी के लाने पहन छै, साड़ी, साड़ी के लाने पहनै छियै। इसमें क्या कमी है? कथी कहैया? कहैया कि इसमें क्या, ई चीज में क्या है कमी, मतलब एहि ड्रेस में कोन कमी छियै? ओहिमे बहुते कमी यऽ, सर पर पल्लू रखना चाहिए, ससुर भैंसुर देखत। अरे तो ससुर भैंसुर तो मेरे माता पिता है ना, तो उसके आगू क्या पल्लू रखना है, क्या साड़ी माता पहनना पिता है? अपन होइ छै ने, आ जे पति होइ ने घर वाला, ओकर माय बाप, ओकर भाय भैंसुर है, तऽ भैंसुर सब लोग घोघट लै छै। आ ई की पेंशन नहि नीक लागैया, ई खोलि लिअ। नहीं। ई शहर नहीं है, ई देहात है, गाम घर बिहार, तऽ ओहिमे ई सब नहि लोक पेन्है है, साड़ी पेन्है है लोक, माथा पर ओढ़नी लेले तऽ लोक कहलक संस्कारी कनिया है, एहिमे लोक दूसरे करत। गांव घर में आदमी है, शहर में आदमी नहीं है क्या? शहर का आदमी आदमी नहीं होते हैं क्या? गांव घर के आदमी आदमी होते हैं, हैं? शहर में इएह सब पेन्है है? हाँ, यही कपड़ा पहनता है शहर में। ये कम चढ़ा के माय बाप नहि बजैया, ई पेन्हैया तऽ। आइ काल्हिके फैशन है भौजी, नहि बुझ। ये कंचन, अहाँके माय बाप नहि बजैया ई पेन्हैया से? की कहू भौजी, जहिया से एलै ने तहिया से लोक सवाल पूछैत पूछैत ना मन तबाह कऽ देलक। समझबै नहि है, नहि समझै है। हे। की कहू? ई शहरे में पेन्हब, एतऽ ई नहि पेन्हू। कतऽ से भैया शहर उठा में के क्या अंतर है, गांव में क्या अंतर है? गांव में भी आदमी है, शहर में भी आदमी है। बड़ बदतमीज छी अहाँ। सौ के आगि लगा कऽ जारि दियौ। बियाह जे करै है ने, बियाह जे केने छियै ने, तऽ ई सब नहि छजै है, कुमारे में छजै है। हम लोगों के यहाँ यही पहनते हैं, हम यही, मुझे यही में अच्छा लगता है, साड़ी में मुझे अच्छा नहीं लगता। क्या सबको उठा करके ला लेती हो और मुंह दिखाती हो, हैं? क्या सब आते हैं मेरे से ऐसा ऐसा सवाले पूछती है, हैं? हमरा सबके कनिया के ना एनाहिते देखबै छै। ये कैसा थी सवाल है? सुबह से सब मेरे को परेशान करके रख दी है ये। अगली बार से कोई आएगी ना तो मुझे दिखाना नहीं है, ठीक? ये बड़ बदतमीज है। की कहू भौजी, भैया के उठा के आनि लेलक, जहिया से मन तबाह भऽ गेल। गाँव घर में करे है तऽ दहेजो दै है आ संस्कारी लड़कियो होइ छै। ओ ने दहेज देना ने कुछो देना है, खाली बेतमीजे वाला बात बजै है। की कहू भौजी, जहिया हमरो मन छल, एकटा भाय छल, भौजाइ यऽ तऽ केश बान्हि दैत, तेल धऽ दैत, कथी कथी सपना देखने छलहुँ। की कहू, जहिया से हमरे बुझै छलै अहाँके भाई एहन हैत, हमरा तऽ कोइ मुँह उठा कऽ बजबे नहि केलक। कहतियै बौआ बियाह करबै तऽ भौजी हमरा संगे मजाक नहि करू, आ से दिल्ली वाली उठा कऽ अनलक बक। सब सपना डाहि देलक, बुझलियै? सोचने छलहुँ, बहुते सपना देखने छलहुँ। अभिये बात बजियै केहन, बाप रे। हम जाइ छियै काम छुटे, हम कहलियै कहूँ नीक हैत, संस्कारी हैत, जाइ छी कनि माथोमे ढील ढील ताकि देत। ई तऽ बाप रो बाप, ई तऽ उपरामे उधियाले फिरैया। अच्छा, तब लोक कहै ने, कहावत में नहि कहै है, जेहन देश देखै है तेहन भेष लोक धरे। ओ जे दिल्लीमे तऽ छोटका कपड़ा पहिनै छलै, से बिहारमे जे एलै तऽ कमसँ कम साड़ी सादा ब्लाउज पहिन कऽ रखतै। अहाँके माय केना बर्दाश्त करत ताहि लए लगैए। हमरा आरके देखै छलै घास करला माथा उघार, चारिटा गारि पड़ै छलै। अच्छा, झेलत अहाँके मम्मी।